जाइ छौ हमरा एने तू बाढ़न धरबही आ तोरा एने हम पानियो ने बहबौ बहेबे करबौ छोड़बौ ने जा के रारी के तोरा लाज धोती। शरम नहि हो तोरा लाज शरम नहि होइ छौ जे भिनसर में हमरा एने बाढ़न लगा देलही कब भिनसर में न के दलू या आ? लगैलही लगैलही दुनू माय बेटी तेहने लगैली छही। या हाँ हम पानी बहार के दलू अहाँ के तरह हाँ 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 एते हाँ। मटकी धाम दूसरी हमरा तरफ हाँ खबरदार गे, पानि तोरा बहार के साँय के दबू ना कमाए खा छियौ। हाँ, तऽ फेर नीक तोरा नहि हैत। साँय के कमाए खा छियौ। साँय के कमाए खाइ छियौ, धोती रानी। ले धोती देखा- करके, ले, देखा तऽ, ले, देखा तऽ, ले, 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 ले धोती। ले, खबरदार ले, कहै छी ले। एन्ना जे पानि दए देलियै टपि गेल पानि तऽ ले। हमरा से नीक नहि आ खराब नहि मिलत समझलही हाँ, तू नीक ने खराब हम की बड़ नीक हमरा सन के खराब चतुराइन कोई छी ना तू। है तू हमरा महारानी सन छी के- हाँ हम हमरा महारानी दहलीज छियै। पर पानि बटर के हम दबी महारानी छियै। हाँ? तोरा तोरा औकात की नहि हो जे बुझा ओना छौ? बटर के दबी पानि हाँ? गे इन्ने महलिया चूहे देबे करबो ओहे तने दबी जतै तऽ दै तऽ हिम्मत होत हाँ। दै देबै। दै हिम्मत होत दै देबै। ले ले जा बाहर का देखी दै दछियै। दै ना दछियै। ले देखी। ले देखी ले दछियै। ले देखी दछियै। तू अन्ना नहि मानबी अन्ना नहि मानबी कहीं के के धोती तोरा की बुझा छौ हम तोरा छोड़ देबौ तऽ हम तोरा छोड़ देबो तू हमर बड़की तू से के बो हम तू हमर हमर मामा के बड़की। बो हां लगलो लगलो जले बारू जले कथी कथी के चूड़ी पहनले छे गे की समझै छी से दलकै हमरा चूल के से दलकै से दलकै फेर दबी फेर दबी हां हमर एत्ता से एन्ना हमर है ओत्ता से ओना तू चल ओइमे हग की चल एने जा चल निकल चल अपना जगह पर जा। हमर मर्दावा ना तब तोरा बतौतौ दूर दूर तब तोरा तोरा लाज बतौतौ लो तोरा शरम ना हो लाज ना हो। गाय रारी शरम ना हो अपन धोती झाड़ू कोना के ले निर्धनिया निर्धनिया अपने अपने निर्धनिया राड़ी कही के हमरा तरफ पानि दबी गे धोछिया अब या ना तोरा हिच के लेबो बीच में बीचे से अलोपित कर देबो गे राड़ी पाकि कऽ गाछमे सँ एहन कऽ गिर गेलै कटहर गेबो नहि केलियै रहए देखै लए ओ तऽ आइ की मन फुरलै की नहि हमरा जे खेतके आड़ी पर सँ घुमि कऽ कहलियै जाइ छियै कनि गाछी देखाबै लए आ तब देखलियै कटहर गिरल आ पता नहि कौआ मैना खा गेलै थोड़े कि आब कोइ लेलकै लोक लितै तऽ सौँसे कटहर लऽ लितै कौए मैना खा गेल हैत कोइ बात नहि जे है चीख लेम अपना गाछके कटहर लोकके सेहनता लागल रहै छै खाइ लए छोटकी कनिया ये छोटकी की कहै छियै माय हे एनिया बोलू कथी भेल कथी हुलकी मारै छियै चुप ने हे, कहला हाँ अपना गाछ में से कटहर तऽ गिरल। मार तोरी के माय आधा खा लेलियै तब लऽ के एलियै देखी ये पाकि कऽ गिर गेल रहै गाछी में अच्छा तऽ कौआ मैना रहै छै तऽ उएह निकालि कऽ खैने हेतै हँ, तऽ कहलियै उठै नहि जाइ छियै जेहे 10 गो कुआ चीख लेतै धिया हँ हँ माय भने नीक करलियै लने एलियै उठैने कटहरो खाय खातिर हमरा जी लागल है मन करे कि जी से पानि गिरैत है ओ नहि है भेलाई वाली तकरा ओहि दिना देखलू रह धोची कथी लए एको गो कुआ दे अच्छा कोई बात नहीं ओहि दुआरे तऽ रंग बिरंग के अपने गाछ वृक्ष लगैने छी कि हम दुनू प्राणी देह तोड़ि कऽ जे हमरा माय। बाल बच्चा के सेहनता नहि लागे पहिले फैसला कर दियौ कथी के ई कटहर हमरे खातिर यऽ कि और ककरो खातिर यऽ देखियौ ये कथी अहाँ बजै छियै आनि कऽ अहाँके हाथ कऽ नहि देलहुँ हन हाँ तऽ तब ठीक यऽ बस यही हमरा काफी जाओ यऽ जाओ खाओ पी निकाल के खाओ चलू ना हो चलू ना देखियौ अच्छा ला ला निकाल के हम बैठे छी एतऽ बैठबै एतऽ अगनामे आबू ने आय अगनामे आबू बैठू हम लाबै छी प्लेट हाँ ला ओ कटहर ललकै ओते बड़के कटहर अच्छा खा जा जो खा जा जो लिअ लिअ माय निकालू तऽ निकाला नहीं तो अपने से हम निकालब अहाँ खेबै ने देखो एगो हमहूँ चीख लेबै आ तू ही खा हम की करब बूढ़ सूढ़ भेलहुँ आब खाइत खाइत उमर बीत गेल हमरा सबके आब तू सब धिया पुता छो तू सब खा भरि पेट माय आ की कहब हमर मुनसा आबै छै अहाँके बेटा हाँ तऽ कहियो टाट लगा देला अगना मे समझलियै टाट लगा दे हाँ ई दिन पर दिन ई मोटकी जे है ना राड़ी भैडाही अपन भाय के कोर करे जी खा है ई दिन पर दिन झगड़ा करे है हमरा समझलियै हे भगवान अच्छा ओ सब छोड़ू कनिया एहिमे दू चारि पाँच गो दियौ कुआ निकालि कऽ दऽ आबै छियै बड़कियो के नहि तऽ ओकरो मनमे तकलीफ भऽ जेतै ने बड़की के पेट में कुछ भी नहीं कर देब आँय गारि तारि नहि दू तोरा दुनूके जे भी कुछ होइ छै हमरामे तऽ सबके ने हिस्सा छै हम ओकरो साउस छियै तोरो लियो साउस छियै। तीनटा यऽ, तीनटा दऽ आबू जाउ। है दोहो ने दू चारि पाँच गो। तऽ ने आगि लगा देबै पेटमे, पानि दूध के बेमारी। लियो भऽ गेल। कम नटिन तूहो नहि छ। लियो हम दो, दू नटी चारि गो आओर दो। हम नटी भऽ गेलै। दुइए चारि गो आओर दोहो। आब नहि भेटतै बुझलियै, आब दऽ आबियौ जाउ। देखियौ आइ मौगिया के जे हाथ लागि जाइ छै कोनो चीज तऽ इहो बड़ खराब। कनिया हे बड़की। की भेल? हैया कुआल। कुआ? हाँ। ओ एतेटा के कटहर लेले तऽ देलियै छोटकी के, आँय? आ ई चारिटा हमरा कुआ देखाबे एलियै निकालि कऽ ना। है। हम बड़ मतलब खखायल छी ना ये। देखू। हमर बाप माय के अपने कटहर छै, अपने हम फोन कलियै अपने ओतऽ दऽ जेतै हमरा कटहर, समझली? बुझलियौ। अपन कुआ अपने राखू आ पेट में कछु भी कारण होत सबके खाओ। आ हमर साय है ने गरीब है, तऽ हमर साय हमरा कीन कऽ आनि देतै नहिरा से, हमरा तऽ हमर साय कीन कऽ खियबै है। हम खखायल नहि छी, जाओ हगि देब मूत देब सब चीज कऽ देबै कटहर में। दोगल कुटनी तोरा तऽ पिलुआ फड़तौ, एते मोट मोट के होतौ, कोई नहीं निकाले वाला रहतौ, हम ही दुनू प्राणी निकाले वाला रहबौ। तोरा जे ठोर लबर लबर होइ छौ से करत लाज शरम होइ छौ जे हम एलियौ आदर से तोरा कुआ दे ओ। आ तू हमरा रानी बैठ ओ आदर से दैला, आदर से दितिये रहे ना तो ओहिमे तीन भाग लगते रही, एक भाग अहाँ के होते, एक भाग ओहि छूछी के होते रानी के होते, एक भाग हमर होते। आँय? ए, ओ हमरा कटहर- सिखबै छी, हमर घर वाला नहीं है बजे वाला तऽ- बाजा में आँय? हमरा बाजा में आँय ओ कटहर पाकि कऽ गिर गेल रहे गाछी में, गेलियै रहे कमोठ करै लए, खेत छोड़ कऽ गेलियै गाछी देखै लए, देखलियै गिरल कटहर आ तब उठेने एलियै, आधा से तऽ बेसी कौआ मैना खा गेल रहे ओहिमे। हमरा नहीं चाही कटहर, ओहे रानी के दही के खोते, ओहे छूछी के दही के छूछ होते खोते। जो बुढ़िया जो हमरा ए, छुछिया। हमरा ने टाइप न सकले है। छुछी के कर दही रहे। छी। ए, ए, मोटकी धान ए, मसूरी। सब बुढ़िया वाला हो, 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 के साथ तू ही लाची। अगर तोरा चुप, कुछ भी अगर होइ छौ, दूर, दूर, दूर। कारण होइ अगर छौ, लात कुछ नहि भी छौ, होइ छौ। शरम नहि राख छौ। ना, तोरा राख ना सब चीज। कमा कमा देख लिअ, लात देख लिअ, देबौ। हमरा ने आके रानी, देख लिअ। धोचिया। देख लिअ। हाँ, जाने हड्डी तोरा पर कमाइ छौ। कबड्डी खेल देबो गे तोरा मोटकी। हड्डी पर कबड्डी बुझलियै खेल कि देबो। नहि? बाप के कोर करज हमरा कोना नहि। तू मोटाइ अपने है। बाप दादा के साई के कोर कोर करज करज अपना कोना। बाप के तऽ खा ले। मोटाइ है हमरा सन के। चुप अहाँ रह देखै ने। छियै ने? अहाँ देखै छियै कि नहि देखै छियै? हम सब छू देखै छी के छियै। चल आ सुन, हमर साई आबै हौ तब फरियतो तोरा से। आ सुन, तू की हमर फरिया साई गे? आबै हौ अगर तब हम फरियतो। अपने फरिया लेबै गे, हम हाँ, अकेले आ काफी रहलौ लेबै। हमर साई, आब साँझ बुझलियै? भेलै ना। चुप रह। आ रहलै है। अहाँ चुप, अहाँ तऽ चुप्पे रहू। अगर- अहाँ चुप्पे रहू, दोगल कुटनी। बाज दोगल देबो। कुटनी। चुप रह तऽ झाँपि देबो, आ छिट्टा तरमे झाँपि देबो, समझै गे, छियै? कैला ना हमरा छिट्टा तरमे झाँपी, किया हमरा ने हम नहि झाँपबो? झाँपब। किया ने झाँपबो? मुड़ी चढ़ा कऽ चूल्ही में जोड़ि अगर देब। हिम्मत छौ तऽ झोंक, चूल्ही में जोड़ि देब। झोंक, झोंक। नाच ले, नाच ले, डरा नाचै छियै हम। देखै छियै कथी के हल्ला गाँव के माय आ बाबू सब मिल कऽ हमरा मारैया। सौंसे कथी के? या खून बहा देलक आ पटकि पटकि कऽ सौंसे। कथी ले? ई नमहे के ढलानी है तऽ एने जे पानि बरसतै तऽ एने जैबे न करतै। तऽ जेतै नहि। तऽ ओहि लए हमरा से झगड़ा केलक आ खेत में से लैलक कटहर एते बड़के गाछी में से आ हाँ। हमरा चारिटा कुआ देलक तऽ हमरा नीक लागत से अहाँ कहू। अरे की कहै छी, सबसे गुंडी के सरदारी बुढ़िया है। ई ने चाहे कि भाई भैयारी में दुनू जे है दियादनी में पटरी खाए, सबसे गुंडी के सरदारी है। हे, हम तऽ गुंडी छेबे करिए, जखन पुलंडर कमा कमा हुलु लुलु से जे रुपैआ भेजै छी हाँ। तखन अबै छौ बहू के अकाउंट मे, तखन माय के नहि। आँय? आ हमर से जे 5 कट्ठा रचि कऽ हमरा दऽ गेल, 5 गो गाछ वृक्ष लगा कऽ दऽ गेल, जे हम टांग उठा कऽ चलि जेबो दुनिया से तऽ तू टांग बिथारि कऽ नहीं तो खाइहे। दऽ दही ना सबटा तऽ 5 तोरे कट्ठा देली सबके तो ओकरा लिख दही ना। रे तोरे सबके दही ना। आ जे बारिश के पानी होई है, पानी रास्ता अपने खोज लै है। आँय? तै के मतलब कि हमरा कनिया के मारतै फिरतै? तऽ हम मरलियै हन, हम मरलियै तोरा हम समझबही कि ना बुझबही? आ ओ मारला, ओ मारलक, आ यो आइ बुढ़िया हम- एकरे पार्टी है, एको रति ना फैसला करै है। जब हम कैला बड़की के तू मारै छी। आइ हमरा बहू के मारला कहन काल तोरो नहीं ते थुरतो, तब तू की करबी? मारैये, चबासी ना केकरो दै के चाही। सुनू, ऊ पानी है ना, ई झाड़ू से बटर के आइ कता कता देता, हम कहलियै ओना के दियौ, ओहि पर हमरा गारि दै। बस पहिले माथा झाप। सुन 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 सुन, आइ मान के चल गोतनी दियादनी छै तऽ जब तोरा ओलती में पानि लागिए गेलौ तऽ चूरू लऽ कऽ उठा कऽ उतारबो, फेंक देतौ, हमे फेंक तऽ देतौ। दिक्कत बाहर करबै। देलके तऽ कथी बहल दोसर में बहल के का अपने में ना बहल का किया बहतै? एते अगर किया ई चीज बहतै? रखबी तऽ बीचे बीचे दबा लेता से ओता खींच दे। हाँ, खींच एकरा से लियौ। नहीं हमरा मतलब रहतै, नहीं हमरा ओकरा से के मतलब रहतै। तू खींच, हमर घर वाला के नहीं है पैसा, हम नहीं किया खींचबै। तू खींच, हम पानी बहेबे करबौ, हम पानी बहेबे छोड़ करबौ। सब बात छोड़। हमर जे अरजली छै छलै घरारी से हम चल गेलियै हाँ। ऊपर आ तू दुनू सौतीन मिल के बिच्चो बिच्चो दवाल दही हाँ, आ तू कटहर वाला का भीख मांगी एक बार कहे बौआ तू दे एक बार कहे तू दे हाँ। जेहन तू अरे करम हम के जिते नहीं तोरा फल मांगब। मिलतो हम कहले भीख मांगम रे हाँ। जाय दिन नहीं देबही ना दुनू में से एको तै दिन घरारी के आगला काट के बेच देबौ रे दिया दबा के बसा देबै आ देखी, बैठ के देखी। चट चट खैबै अहाँ दुनू ने से बुझियौ। आब दुनू से आब जे घर लगा के खाइ अहाँ छी कहै माछ छलै भात हट घड़ी गे मौगी तू बुढ़िया। चुप ना माय है हमरा गे मौगी तू की चुप ना तरफ से माय है चुप। आब देखियौ ना बोले पहिले देखै काटा। छियै केना बोले है चुप ना मगे। बहू के साइड ले है भैयो बराबर कर छै तू चुप कटहर जे लेल हिस्सा पहिले कटहर निकल के हे दे हे दे कटहर निकाल के निकाल देखा दे के छोड़वा के बराबर के हिस्सा एता लगते बराबर के कटहर। हर चीज में कटहर बराबर काल है ना। आई पबनी त्योहार आबे छठ होय है चौरचन है दिवाली त आधा पाई तू दही भैया बौआ आधा पाई हाँ, ऊ देते आ तब जाके कोनो पर्व त्योहार होई आ कोनो सामान एते त सबटा ओकरे दऽ दिया हमरा कुछो नहीं देते हाँ छोरा एना क्या बात छै रे कटहर गाय के- लगलियो बहू का कुआ त बहू के बाद मैं या ने देखियौ। पाँच गो छलै ओते बड़का गाछी में पाँच गो पाँच गो छलै गै ने ना मौगी ने ना कटहर आधा खा गेलै ना बिलाइ त ने ना रे बिलाइ खा गेलै बिलाइ आ खा गेलै कुत्ता सबसे बड़का बिलार त ई अपने है कहियो बाप दिन में देखने रहते आँख तब ना रे बाबू से आके घर में आके ऐसे ने- ससुराल में आके आँख देखै त तोर ऊपर ससुराल पड़े में देखै छै बाप के संपत्ति में त बह हिस्सा बराबर कुड़िया लगबै ला दुनू प्राणी तनात छी हाँ आ काल्हि से जे हमरा नहि देबही यासर का दूध उठाउ ना जहिना ओ मौगी खिबै छै तहिना तकर बाद तांडव देखेबो हम माँ ये एक रत नेत करा ना त किया ना देबै एक लाउ लीटर दस देबै। कटहर ला माँ ये फेर कटहर खा ले तऽ फेर नहि कुछो करत अहाँके गे मौगियो आँय गे कटहरे त छियै सड़ि जेतै गलि जेतै तुरते आ दूगो साउस पुतहु के देखै में हमरा तऽ ओहिना हेमोपैथी हैया लियो डॉक्टर मना कयने छै। सही में अहाँ दोगली कुटनी छियै लियो दऽ दियौ ओकरे आ वही बेटा पुतहु तोर खाओ जाओ हमरा जे माथा सटकै में देखला कनि ही। तोरा देबो ने ओकरा देबो हम अपने बैठ के खायब खो हाँ। खो बुढ़ारी में ना हड्डी देखाई हो ना रात दस धर। पतरा दुबरा गेलै त खइया अपने चल खो खो रात दस के बीमारी धरतौ तोरे हेतौ तोरा वहाँ पोता बाप के हेतौ तोरा मछियलवा बाप के हेतौ आगे तोरा अरे बुढ़िया खेब डनिया नहि तऽ पेट की में कछबी हो त कारण त अरे गुंडी के खेब नहि सरदार तऽ गुंडी की कहीं के कुछ भी हुआ कारण हो कहै छै आदर से देलहुँ ओकरा तऽ ओहो छमक छमक करै छै ओ सब तीन के दै छियै आनन के सब चीज इहो छमक छमक खो या नहि खो हमर से रोपि कऽ गेल हम तऽ खयबे कर हँ खाय मने तऽ की तोरे आर खातिर हम मरि जाउ अखनी ऐं गेदाय गेदाय बुढ़िया खाए से हमरा तऽ जी से पानी चुए है की होतै पुल्हा पटिया के खा लै छियै किन्तु माय मिठाइ आय देखिए केहन है बड़ नीक है माय ये तऽ खा न गई मिया गई मिया धोछी कहीं के मोटकी खा है ई सबके की लेबै जाइ छी हमहूँ खाइ छी कटहर बड़ा दिन से टक टक की लागल यऽ माय माय ये आ केहन है कटहर अब केहनो छै तऽ तोरा आरके कोन मतलब छौ अपन केहनो छै तऽ हम खाइ छी हमरा नहि। सबके रोपल गाछ छी हम पर खाइ छी तीत है कि मीठ है ओ देखियौ देखियौ रे छौरा रे केना गेला रे मंगला की भेलो गई अरे ई दुनू मौगी जब खैबे करै छै तऽ तू केना घर में घुसल छै अरे तोरी माइये नहि बच ओकरा आँय? ई दुनू मौगी में तऽ झगड़ा होइ छलै एकदम आँय 80 के आंकड़ा छलै दुनू में आ से देखियौ दुनू एक एकटा थारी में खा रहल हन तऽ हम किया चुप रहब माँ बड़ मीठ है कटहर ये माँ जब इतने बात छलै सबके एके थारी में खाय के छलै एके साथे खाय के छलै तऽ लड़ाई झगड़ा कथी के छलै लड़ाई झगड़ा आइ के छलै बेटा जब गार्जियन कुछ आनै छै आ बाँटि कऽ देलक तऽ ओकरा लागल कि जे हमरा कम देलक आ ओकरा लागल जे हमरा कम देलक आँय हाँ तऽ ताहि दुआरे ओहिसँ बढ़िआँ बैठ कऽ सब आदमी संगे खा लू हाँ हाँ माय ये माय बड़ नीक लागै छै माय माय सुनै नहि कर छियै बड मीठा माय माय नहि कर हमरा खा दे दीदी एते मीठ कटहर कहियो नहि खैलहुँ यऽ बुझलियै हाँ ये कनिया बड़ नीक कटहर छै। लियौ ने खाउ ने खाउ ने देखियौ कते मीठ लगे खाउ खाउ भैया कहियो एहन कटहर लाब लिअ खरीद कऽ देखियौ तऽ माय कते नीक कटहर लाबलकै माय ये अहाँ कनि कम खायब बूढ़ शरीर यऽ खाउ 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 ई हमरा बेटा लग रहऽ नहि दे तचिया हट अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छियै देखलियै नहि आँय दुनू दियादनीमे कते लड़ाइ झगड़ा भेलै, मारि पीट भेलै। आ देखियौ, लड़ाइ झगड़ा कऽ लेलकै आ जब कटहरके कुआ खाइके मन भेलै तऽ सब एके साथे मिलके खा रहलै। यौ, जब सबके एके साथ रहैके है, एके थारीमे खाइके है, एके जगह खाइके है, तऽ लड़ाइ झगड़ा कथीके आँय, कथीके? सबटा जमीन जथा सारा सम्पत्ति एते रहि जायत आ दुनिया से अहाँ टी बिदरि कऽ चलि जायत। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि लड़ाइ झगड़ा कखनो नहि करू। कोनो चीज घरमे अगर आबै है तऽ सब गोटा मिल बैठके खाउ, ई नहि कि अपने अपने खा लियौ।